लद लद भारी लगै छै। की चलि गेलै, नहि चलि गेलै? यौ वैद्य जी। आहा। घरे मे छियै? आ, छियै ने। अरे बाप रे बाप, दम फूलैया हमरा कहै छियै। खेबाक लेल। यौ वैद्य जी, हमरा बड़ी समस्या भऽ गेल यऽ, मन नहि होइए डेग उठबी। अरे बाप रे की बाप। भेला हो, की भेला? की कहब वैद्य आब जी। आब आब आब, बैठ बा। रहू रहू, दम मारि मारि लड़ऽ पड़ैया। अब बड़ी परेशान तो छौ। बड़ी परेशान मे छियै यौ। बैठ बैठ बैठ। ओ तोरा भेलो की? रह, सम्हरि के बैठे, गिर तिर जब बीमारिया आदमी। भेलो की? यौ वैद्य जी, भेल कुछ ना हमरा। आइ सुबह मे छै ने, कनिया बड़ी ललितगर रोटी पकेलक। 20 गो रोटी आ एक सोरे मालदह आम आ एक करही दही जे खेलियै ने, तखनिए से जेना भूख हरा गेल यऽ हमरा। हेरो, तू राक्षस ताक्षस छी रे? अरे बाप रे बाप। हैं? एक सोरे रोटी आ 20 गो आम खेली? मालदह आम रह। 20 गो आम खेली? मालदह आम 20 गो आ एक करही दही रह। तखनी से भूख बेपता छल, तखनी से भरि दिना कुछ नहि खेलियै। सबटा खा गेली? सबटा तखनिए दए देलियै। अरे, सबटा तू खा गेली रे, साफे के तू जेना बुझा पड़ै छै राक्षस छली ओहि जनम हैं? की छलियै, नहि छलियै, बड़ी समस्या मे छियै यौ वैद्य जी। सबटा खा गेली? सबटा खा गेलियै। और की होइ छौ? यौ डॉक्टर साहब, वैद्य जी, की कहब, हमरा जे होइए ने, आइ 3-4 दिनसँ हम बातके पटे लगबै छी। हम जे सुतै लए जाइ छियै, नींद जे पड़ि जाइ छियै ने, आँखि मुना जाइए वैद्य जी हमरा। आँखि मुना जाइ छै? आँखि मुना जाइए। सुतै छी तऽ आँखि मुना जाइ छै? हँ, आँखि मुना जाइए। तकर बाद की होइए, हमरा लड़ऽ जे लगै छी ने, टांग आगू पाछू हुअ लगैए। टांग आगू पाछू होइते रहैया। ई टटका बेमारी आइ भेल भोरमे चापलू, तखनी से अखनी तक भूख नहि लगैया। साफे ने खाय पर मन नहि जाइया। बाप रे, तू तऽ बड़का बेमार छी रे का। हाँ, गोटे जोर से नहि ताकू, डायरेक्ट एतऽ बुझि पड़ैया घिचैया हमरा, तले ओकरे घिचैया। हाँ, हाँ, हाँ। आइ रे, ई तू डॉक्टर के बेवकूफ बनबे लेली है? की भेलै वैद्य? हैं? ई डॉक्टर के बेवकूफ बनबे लेली की है? भेल से? राक्षस जकाँ खा लेलियै एक सौ रे रोटी या 20 टा आम। हाँ, हैं? नहि छै। एना एना करबी तऽ डॉक्टर लग लोग एतै? केना करबै हैं? तब हम? चल, निकल झट तू। बाप रे बाप, फोन। बदमाश आदमी सब, सबटा डॉक्टर के खिलाफ उड़बै ला। कहलिए कहलिए डॉक्टर बदल जाइ छियै तऽ जुलुम करै छै बाबा। नहि यऽ कोनो दवाइ यौ बच्ची? डॉक्टर के खिलाफ करेला।